हम कहै छियौ बात जाय पर आबि गेलै किए कारण छै अरे अर्जन हमर ने छियै तोरा माय बाप लगै छै की कते बोलबी अच्छा रह रह खेबै ने केना हमरा काम में जेतै दीदी के बियाह छियै काल्हि सतुआइनो छियै चल ना ननद राउत में किछो भए जेतै तऽ घर के लोक केना करतै कुटुम दे दे जे कपार में तो सएह हेतौ नहि बुझली हेतै किछो चल पहिले खा लिअ नहि अच्छा रह रह खा लेबै जलखै आनली ने पानि आनली ने हँ। जलखै कथी चटनी छियौ रोटी चटनी रोटी कथी के रोटी गहूम के आ चटनी मड़ुआ के गहूम के रोटी रान्हने नहि एलै देखै छ आबै छी ने बाबा हमरा मन पड़ि गेलै अहे छी तिल के चटनी छै तिल के हँ कहलकै की अहे छी जे बुढ़िया ने रोटी जमन की ने भात आ जब बुढ़िया बोले तऽ ठोठे भात आधा पुतहु आ ओकर साउस ओहि कुहाल आँच पुतहु अभी सब आँच दे आ पुतहु भात रहै आ एक एकटा पुड़ियामे दे आ दीदी पुड़ियामे हम देने रोटी एकटामे भात बताओ ना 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 दू क्या बात करी से बात करी छियो जे तानक दिमाग उगतो नॉलेज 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 तो बुढ़िया कहै छै बुढ़िया भेल ने सब चीज हँ लावा भात ई भात एकरा दै छियै हम एक बस अते खटली अते अथी चाहिए भात हम खेबै रोटी खेतै रोटी आ बुढ़िया कहू केना खेतै दाँत नहि छै तऽ रोटी खेने छलै नहि चल लेतै दुआर पर आब तऽ भूख लगल।